केना कऽ कखन उठतै से नहि जान कते खाने कथी करू नहि करू आ से नहि बुझै है एको बेर। रे बौआ रामलाल, रे उठ ने, कते बेर तलिक सुतल रहबे आ से नहि बुझै है। सब दिना उठबऽ पड़ै है, सब काम करऽ पड़ै है हमरा। ई अपने ई आर सुतल रहै है, एको बेर नहि कहै है से हँ उठै छी, से नहि जानि कखनो उठतै नहि उठतै, कोन राज काज केना कऽ करतै नहि करतै। ओन्नी दालि छिटायल, ओन्नी घुसियाल, ओन्नी फुसियाल, कोनो ने कोनो दिमागके है, केना कऽ कथी करतै आ नहि करतै से। अरे उठ ना बौआ रामलाल, कते तोरा यार के कहबौ से नहि जान। की छै हाँ? आइ हे चार दुनिया से हम जुड़ा कऽ सबके जुड़ा कऽ गोबर करसे उठा कऽ माल जाल बाहर कऽ कऽ कुट्टी सानी तऽ लगा की कऽ करियैन? जुड़ा कऽ आ चलि अयथिन तैयो तऽ? ने तोरा उठल आँय? जाइ है आँय? 4 बजे भोरे से टाँय टाँय लाबऽ केने जुड़ा छै। दै छियै। हाँ, की जुड़ा दै छियै? की जुड़ै छी? गौ देखी ने कते यो लागल है। नगे। हाँ कह ने। भरि राति जे छै सुतली ओहने तते गर्मी करै छौ। अरे अरे किया हल्ला करै छलखिन? लाबऽ ने जुड़ा दिअ, लोक के बेटा पुतह के नहि जुड़बै है, सबके देखलियै जुड़बै तऽ। हमरा तऽ लेट भऽ गेल, हम नैहरा जाइ छी। माय बाप हमर जुड़ायत हमरा, हमरा घर वाला के ई केना जुड़ायत हमरा? तोहर बाप माता जुड़त आ हम नहि छियै बाप माता? नहि। तकर माय जे छै ने चीनी मिश्री से जुड़बै छै, तकर माय जे छै समतोला से जुड़बै छै, तकर बाद जे 5टा फल फूल से जुड़बै छै। बड़ा सा कनी एकर माय कि नहि? हाँ। माय जे छै एकर के माय। बुझली ने, उ जे एकर माय जे चलै छै रास्ता पेरा सब जुड़ै छै। अरे चुप, तू ही ओना कहै छी तऽ उ नहि कहतै तऽ हमरो एहन देना तोरा घरवाली के जुड़ेबो उएह लऽ कऽ। नहि एना छै बात, आ नहि सुनै जी कहै छै जे हमर माय जुड़ेतै आ ई ककर माय छियै? उ हम किछु नहि जानै छी, अहाँ चलू चुपचाप हमरा नैहरा, ओतै माय हमरा अहाँ दुनू के जुड़ाय। हम तोहर के छियौ? घर वाला। घर वाला? हाँ। घर वाला के माय तोरो माय नहि भेलौ? हमरा बेसी बुद्धि नहि दियौ। तते बुद्धि पढ़ि के आयल छै माय गे। हे हम नहि छियै तोहर माय। अरे सुन न, तोरा पुता नहि बुझतौ ई। रहत न, रहल अपन मना कनी चले। जुड़ा दियै। तते पढ़ि लिख के ई चलि आयल छै, सब मास्टर प्रोफेसर जे छै से बुद्धि कंगाल कए देलकै। मास्टर प्रोफेसर का टोटल बुद्धि ई लेलकै कि नहि? हाँ। हाँ देखै छी ने। वएह बुद्धि सिखौलकै। हाँ ओए ठीक ना। जात न गांव में सबके जुड़लखिन है तऽ आरो कोनो कोनो के जुड़ा दियथिन, कोनो जरूरी नहीं चाहिए। नहीं। छोड़ हाँ कहे ना, सुन ना कहै छियै। हमरा जुड़ा पहिना। ककरा ककरा? तोरे बेटा छियौ हम। ककरा? हमर घर वाला छी, हमर माय अहाँके घर जुड़ा। वाला छै तऽ हमर माय छियै ने। चलू हमरा हमरा नैहरा लऽ के चलू, ओतै माय जुड़तै। अरे बाबा, बाबू सुन ना। जुड़ायत अहाँके, हमरो जुड़ायत। सबके जुड़ा के हम एलियै, सबके देखलियै बेटा पुतोह के जुड़बै तऽ ई कैला ने हमरा जुड़बऽ दै है? ना गे। हाँ कह ना। ई माय के पेटे में रहे ने तहिये तते एकरा जुड़ा देलकै, तते जुड़ा देलकै जे जुड़ेला नाम चीजे नहीं बुझै लए चाहै छै। अहाँ बेसी बुझै छी ने, अंदर चलू। है लाब ना जुड़ा दिया। आइ रे की हमरा नहीं जुड़ा रखैया, कह देली ने नैहरा जाइ छी हम दुनू व्यक्ति। आइ ने नैहरा जमाइ हेतऽ तोहर। हाँ, हिनही हमरा मना कऽ देतन, हम नैहरा नहीं जाए। नैहरा में माय छै, माय गे। हाँ। हमर भौजाई फोन केने छल कि हाँ। 5 रंग के तरुआ तरने छी, खीर अरे पूरी सेहो बाप बनल रे छै, बाप। कहै छी कढ़ी बड़ी सेहो बनल छै, दालि भात तरुआ के पूछै छै। आ तरुआ कते मुँह के वर्णन केलकै। एकरा जे जाइ छियै हम अपना ससुरारि में तऽ कहियो देतौ घाट लगा कऽ सोन में कऽ, कहियो झुटका में कऽ, कहियो पैसा में कऽ, तते धनिक छै एकर माय। कहिया कहिया देलक? गिराइयो देतै, देखियौ, कहिया देलक? धकेलो के गिरा हमरा नैहरा के खिजानत करै छियै तऽ? हाँ? तोरा बुझे तते भए गेलौ ने, गिरा गिरा जे छै से बियाद भए गेल छौ, बुझली ने? आ बियाद के हटा अंदर चलू, हम किछु नहि जनै छी। भरि राति तऽ अंदरे में छी। हाँ तऽ तैयारी हो ने, चलू ने। कतऽ आ तैयार? कतऽ जाय जे हम लए नैहरा जायब। नहि तीन जात ने कहै छै जे दूरे दूरे जइहे सबके जुड़ा वाला, हम ही हमर सास सुझै छियनि की? हाँ सबके तऽ- देखलियै तऽ हमरा सुझैया, लाबऽ ने जुड़ा दिअ। कोइ जरूरी नहि छै। अहाँ आइ हे हमरा बेटो के नहि जुड़बा देबै? ना। ना ना कैले पहिने हिनकर बेटा रहनि आब हमर घर वाला ये हमर स्याय तऽ पहिने हम बेटा- जेना जेना कहबै तेना तेना तऽ करबै पहिने बेटा की घर वाला पहिने बेटा रही आब घर वाला हाँ तऽ बेटा छियै बाबा ना बाबा गै केना करे हे गै केना भन्ने करै छियै जेना करऽ के चाही तेना जठ गाँव में दोसर के जुड़ै हथिन आइ हे तोहर भौजाइ ओनाही तोरा माय के करे छला हाँ एवरी दाइ छक्का मारली में गे आब एकरा दिमाग में गिरमिट घूरऽ लगतै गप सुनी कनी की कहै किया सुनू किया सुनी ना। सुनू हमरा जे मन में आयत से करब यानी सुना ना हाँ की तू जे हमरा नहीं जुड़वा दै छह तऽ तोरा भौजाइ ने जुड़वा देता तोरा माय के तऽ तोहर मातार दुहार पर बैठ कऽ एना कऽ कानैत रहता बेटी ले आ हमरा तऽ बेटी है ने तऽ हम केकरा ले कनबै हमरा जुड़वा दे कथी है ना हाँ ना कहो ना कथी बोला है पावे न दिना एते हल्ला के है जा हाँ, नहि किछु होइ छै अपना मिलान करै छै सब गोरा ले कह हैं मिलान मिलान तोतराहा मोतराहा कते बुझ ए, अगला के जे मिलान मिलान लोग नीक त बैठ के मीठ मीठ गप कर लेती या त दोल दोल त गप कर लेती हमरा कनिया के अनुसार एकरे मिलान कहै छै ई तते पढ़ि लेना छै तते पढ़ि लेना छै एक बेर कहै छियौ तते पढ़लकै सर्दी भए गेलै तऽ नहि पढ़ला आदमी के आनलियै तब एकरा गर्मी भेलै बुझ गेलियै तोहर मौगी तोरा दए दए के तो तै तै बुझै छी तै ना अहाँ बेसी बुझै छी ना आके हाँ? दिन ककरो कल ककरो अंगना में झगड़ा लगाबै लिए या है बाबे न दिन आस्थिल ल बात कलू ना तऽ झगड़ा लगबै लए नहि झगड़ा छोड़बै लेल यौ बरेन रे तऽ उल्टा बंधा बौक बता है आ कते निमन बात बजै है कोई कहते बौक बता है ना, बड़ आ नीक तू बात करै। दुनू बुधियार भऽ कऽ तऽ बड़ नीक केना बात एना करै गप छै करै छी जाउ आरो अड़ोसिया पड़ोसिया ढेरिया जेतौ सब गोरा जाओ या ई आउ हाँ तू सुनही ना सब गोरा चल जाही आब देते कनिए दिन हम ई कहते अखन दिन नहीं लायत छै तऽ भैयो लायत कहते तहूँ लायत कहियो हमहूँ लायत कहबै तखन बौआ रे हाँ भैया तू एकरा से बेसी अगर पढ़ल लिखल हेबी तऽ एकरा समझा लेबी आ नहि तऽ ई तोरा बदामे दऽ कऽ बाट लगबै छै कनिया हमर बहुत सुपेरियर छै। नहि तैं समझा ने लेतै हम समझा भौजी हाँ बाजू ना बोमला बौआ देखियौ जेना नाचमे अहाँ डांसर कहै छै तहिना कहै छै ने बदर खसुआ हमला तो तऽ बुझा बजबे नहीं कर भैया ना हमला बुझा तो भौजी के स्पिलिंग सेट थो हाँ स्प्रिंग तते सेट छै जे बाप रे ये चलू ना नहीं राजा अब हम है राजा हम भौजी हमर गप सुन लिया नीक हाँ। लगत तब बुझ लेब नहीं नीक लगत तब फेंक देब हम चलि देब हाँ बाजू आइ पाबनि दिन तिये हाँ बुझलिए ताते सिरुआ जुड़ शीतल कहिना शीतल पाबनि बुझते। तिये ताकि हमरो दूल्हा भैयो के दूल्हा भौजियो के दूल्हा आ बाद में जेतै खाना नीक नीक तरुआ बना कऽ सबके खुआ हाँ देखा की? कते निमन कहलकै ये दिमाग में ढुकला आ ढुकलै लुक ना कहे ठोकै ये दियौ अपने घर में ही करे के तऽ चाहिए ना। अपने घर अहाँके अपन घर ना भेलै अहाँ के जे बियाह कऽ देलक तऽ ई आब अपन घर भेल ना भेलै की अहाँ का भौजी का अहाँ के ना जुड़ात कि नहीं जुड़ात हाँ ठीके कहलिए ठीके कहलियै एते क्लास कतऽ चलि गेलो चोरी में चढ़ै लए दिमाग आब जे छै से ई तोहर माय भेलो अपना माय के बात छोड़ अगर माय लग पास में रहती तऽ चल जुड़े आबि तऽ न रे हाँ भैया गाँव समझा दहा आगे हाँ कह ना जुड़ा जुड़ाबिया ने हाँ दुल्हा दे ना तो पूते थी ठीक कथी ठीक पहिने पहिने बेटा के जुड़ावथुन पहिले भैया के पहिले बेटा तब ने आब ने पुतोह भेला कते लड़ाई करे छल हमरा हमरा नहि तऽ हम बुझल छल। कहने छली मने मने तऽ हम कहै छलियै तू जा जबा ए, सुन ना, आब बात के छोड़ दे। हाँ हाँ कह रात ना में बहुते गर्मी छलै आ नींद बासल छै नींद बासल में तोरा ब्लड प्रेशर एकरा हाई भए जाइ छै नहि गे? आ कनिया होंक देबै आब देबी पानि तऽ जुड़ा ले जुड़ा जुड़ा अरे जुड़ा तऽ तू बेना नहि हौक देला पंखा नहि चलबै ले हौक देलियै तैयो बर्दाश्त नहि भेलै बहुते माछ ए मांस खाइ चाची गपे चलैत रहो अभी बहुते बेल भए गेलो जल्दी जुड़ा देथुन हम जाइ चट्टे छी हमर कनिया कऽ लेतै आब हाँ। सुधरि गेलै हाँ। चट्टे कऽ लेतै आब। आ चट्टे कहे तो पत्ते लू हमहूँ जुग जुग हमरो जुग। मे पॉलिटिक्स कम जाने छै हाँ लू कनिया लू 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 कते सुधरि कऽ हमर हम ले कनिया दुला दे ना तोरा पाछा से जुड़ा देबौ लू हाँ लू भऽ गेल ने लाख बरिस ए, लाख। 99 बरिस में दांत आब हमर टूटियो। कनिया आ, कते लूट ना। सुधरि गेल कते निमन बात बजैया रे बौआ तू ही कनि समझा देली नहि तऽ आइ भरि दिन हमरा जोरे लड़ाई करते। अले से बात नहीं छै, भौजी के नीक से थम दाबि तऽ से कहली ने। सुन न, तोरा दाल भेलो कि नहीं या? हाँ। दाल भेलो, भंसारू भए जेतै तऽ बोलबै लेबो कि अपने चलि एबी? अपने हम ते लेबै। चल आइया पेट। एहि दिना कहै छै भौजी, चल गे ते तुंदल तपनत प्याला है अपना घर द्वार तुम्हारा प्यार न लूटे, कभी घर द्वार न छूटे। ठीक छै, मैं जाइ। दत्त भैया। हैप्पी जुड़ शीतल, हैप्पी जुड़ शीतल। हाँ। तोरा के टुकड़ा कर ना। ला कते मन खुश हैप्पी भऽ जुड़ गेल। शीतल। और कहना जुड़ शीतल मनाओ। हाँ। धन्यवाद। कतौ कोनो विवाद है ओहि दिना नहीं है के ताई, हाँ, सब नहीं। मिल के खाम। आ खूब अपना अपना घर में जुड़ शीतल मनायब, माय बाप से जुड़ायब। सिरुआ अहूँ मनाओ। सबके कनिया रुसल रहत तऽ एहने के मनायब। आ हाँ, बाप रे। खाए बेल में जे नहीं विश्वास है थाली में तो हमरो मन पर के याद क्या के खा ले। धन्यवाद, धन्यवाद। नमस्कार दर्शकबिन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू। और जाइत जाइत में अपने सबके होली के शुभकामना सेहो। धन्यवाद।